कजरा मांग सिंदूर बेरबादी कजरबा हो गल हो बेरबादी कजरबा हो गइला। पहिल पहिल बेर गेलो ससुरारी सास आहा! हो महारानी गइला। की भऽ रहल छै हँ अंगना घर में काज पड़ल छी हँ आ ई एकम मेकअप कतऽ के तैयारी भऽ रहल छी नहि कयने रहियै ने भिनसर से तैं कहलियै आब अयलियै ने तऽ कऽ लै छी कनि मेटा गेल रहै ने। आ घर के काज के करतै हम? हँ अहाँके अयलो के बाद हमे करू? तखन नया कनिया मनिया कहूँ काम करके। आइ से हम भनसा बात नहीं करे वाला छी। चलू आ, घर में घुसू अपन करू चूल्हा चौका के काज। जिंदगी में लोग कहबरे घर में तो सुख करे छै लब कनिया मानिया भर जिंदगी तो खटे के छै। सास ननद पर नहीं सुख करते तो ककरा ना पर? ना सास ननद अहाँ के बाप के नौकर या अहाँ के कह के दे त अहाँ ठूसब। चुपचाप चलू घर में काज करू। हम नौकर कहाँ कहलहुँ हन? सास ननद करे नहीं छै कनिया मनिया। हाँ तेल मालिश कर दे छी तेल सुता के लोलपाना लेके काजर लेके बैस जात। बाप रे बाप। एक तऽ भरि दिनमे कखनो करै नहि छै, जखनी करै छै तखनी अहाँ आबि कऽ हमरा धमकी दैत रहै छियै हरदम। आँखों में कजरा आ मांग सिंदूर बा। हाँ। सिंदूरो नहि लगेलियै। अहाँ के समझ में नहीं आबैया की कहि रहल छी? हाँ की भेल कहू? घर में काज नहीं छी तऽ अहाँ छेबे करी तऽ हमरा केनाइ जरूरी छै अभी। तऽ हम करू काज? हाँ सब दिन हम कऽ के देब अहाँके? साल भर बाद हमर बियाह दान भऽ जाता तऽ बाप नौकर भेज देता अहाँके? तऽ कऽ लेबै ने तखन। एना किया मारै छी अहाँ? हम किछु नहीं जानै छी। ई राखू एतऽ आ सब्जी नहीं छै अखन सब खेत में से बथुआ तोड़ तोड़ आनै छै। चलू बथुआ तोड़ू। तऽ लब कनिया मनिया कहूँ गेलै ने बथुआ तोड़। आहा लब कनिया लब कनिया घोघ डोलैया लोल बोलैया। हमरा लब कनिया हमरा सागो नहि तोड़ऽ आबै छै। सागो नहीं तोड़ आबैया? हम कहियो नहि साग आँ? तोड़लियै हन। अखन हमरा से एना एना लड़ाई करऽ लागब तऽ हमर घेटो तोड़ देब अहाँ। भर गाँव के मौगी छौड़ी सब जाइ छै कनिया बहुरिया सब बथुआ तोड़ के आनै छै खेत से आ हिनका साग तोड़ऽ नहीं अबै हे छै। देखू हमरा नहि तोड़ऽ आबै। तो हमरा उड़ी देखेबे गे? नहि कहै छी। तो हमरा उड़ी देखेबे? हाँ जेना जेना कहै छी तेना तेना कर। ठीक छौ? हमरा नहि तोड़ऽ आबैया साग। महारानी तोरा किछु करऽ नहीं अबै छौ। चुपचाप एतऽ साग तोड़ बैस के। सब तोड़ रहल छी ने तही ना। बाप रे बा देख लियो सोना लाल जी। हाँ यौ ढोरा बाबू ई कोन बात देख रहलियै हन? इहो बेचारी के ठोठिया के जे है साग तोड़बा रहलै हन। अपना आर के तऽ दुख लिखले है लेकिन इहो बेचारी के देखियो नया नवेली दुल्हन के दुख कतेक है। या साग तोड़े के चलते हमर बहु चारि चोरी के मारि मारै है आ कहै है तोड़ के ला नहीं तऽ मुँह के तोड़ देबौ। यौ ढोराय बाबू हाँ अहाँ के तऽ अपन बहु मारे है आ हमरा देखियो हमरा पुतोह मारे जल्दी कर, है जल्दी। चारि चोरी के मारि आ जखन तखन कहे कनि ई काम कर ई काम कर ई काम कर आ जै साँझ पड़ल कि कहलक जो साग तोड़ के नेने आ तभिए खाय ला देबो। हमरा तऽ ने सएह के दुख छै ने साउस के दुख छै। हमरा जे ई महारानी जे छै ननैद देखियौ ने कते दुख दै छै। ने घर में चैन से जिया दै छै ने बाहर। बुझियौ एक आइ बा महीना हमरा बियाह केला भेलै ने नव नौतार कनिया के कहै छै साग तोड़ तू। बुझलियै चुना लाल जी? देख लियो देख लियो। ई तोरा नवकी की कहियौ कनिया के पलंग पर सुतल रह भर भथारी ठूस। आ तोरा कहै छियौ ने टुप टुप नहीं बाजा। हमरा मालूम यऽ कि काकी तोरा कते आरती उतारै छथुन। लाते से तोरा आरती होइ छौ घर में। आइ जे नवकी कनिया के तू काज जे करबही। नहीं जनैत होतौ ने तकरा ई चीज समझैयौ। ठीक ना? हम आँख से देखै छियौ दिन रात कि ला तेल के लाइसेंस तोरा बनेने हो काकी। गचरी चुप आ तू चुप। बर्तन न आइ कुछो तो बनेने है। आ तो तऽ नटवर लाल बजबे नहीं करे बुढ़वा। तोरा तोरा तऽ नरेटी धरै छौ मौगी आ बेल जकाँ पटकऽ लगै छौ। कुछो बनेने है आखिर हमर कहि रहल छियौ ना हमरा बीच में नहीं बाजा तू। मारै है पीटै है लेकिन बहुत फेर खेला दै है नहीं यो। हाँ तऽ और दोसर के की घर यौ? में तू आग लगेबहो हो? केतनो एकरा की हमार- चढ़बैत बढ़बैत रहलो हो तू? हम कहै छियै जे हाँ, हम कनिया एकर मनिया ननद- के कथी ला ठोठिया हम के एकर ननद छी तऽ साग लूढ़ हम तोड़बै नहीं सिखाबै तऽ तो सिखेबू। आहा हा बड़ मारै छै बड़ ननद दशा करै छै। तो देखा गेल हुआ? हाँ? अच्छा ठीक है तऽ कह देखा गेल हुआ? तू अखन काम करे वाली छी तू काम करबी कि नवकी दुल्हन के आनि हाँ देबी? नवकी दुल्हन हाँ? ठूसल आयल छी तऽ सुतल आ। हमे का बाप के नौकर छी जे कह के देबै गे तोर ने गे तोर ना। हाय। हम कहियो ने लहर में आ, साग फिर से तोड़ले, कही ना। तोरा नहि आबै ना, छै, साग मारै पात छै। नैहर में नहीं तोड़ले छै, सासुर में तोड़। हमरा नहि तोड़ाबै छै। तोरा पड़तौ, तोरा साग तोड़ के ल चलबे घर। धीरे धीरे नीक कनिया जकाँ पुरान बनेबै। होतै ना, हम तऽ बैस सीख के खाब। जेतै। तो बीच में तोरा पंचायती करल नहीं बजलियो। हरदम एना ठीक छौ। खरूस नहि बड़का टा के प्लॉट छै, तू उम्हर जाके तोरा जा। गे हम कहाँ पंचायती करे ला एलियो हम सब आय? ई छौरी मर्दानिया है का? मर्दानिया का बेटा बेटी है। भात टोला के झगड़ा नंगे ने फिरैत रहै छै बौना कहीं के रे। बुढ़िया हम मरले, किया छै? मरले। चुगली ना लगबै ककरो। ककरो। हमरा शंख के हमरा कपार में का आ मौगी- छोड़ के गेलै। की बदलेगा, की बदलेगा, की बदले तो साउसो से की बड़ बदलेगा, की बदले? बाज ना, बाज ना। छोड़ा दियो ने यो ढोला बाबू। चल। मार देते आहा गए बेचारी गए के। गे छौरी गए, आँख दे के उठला है तू। कहलियो ने बीच में नहीं बाजा, न तो तोरा ये नतीजा कर देबो। आ तो जब उर्बा टाय टाय बजने छे, हां बजावे गेल छलियो रे, बजावे गेल छलियो। ए छोरी, हम की करे ला जाइ छियो? तोरा जो न जे करे को से कर। भात टोला के झगड़ा लगा नहीं फिरत रहैया। कक्कर झगड़ा लगे ओए कक्कर गए आय? काल्हे बुलकी वाली मारैत रहो, तोरा खापर के मार मारैत रहो। हम हमरा ना क्या रहितियो, मारत? हम ना रहितियो तो चाइल पर तोरा खापर से देने रहितियो। आहि रे बा, चुना लाजी अहूँ के चमेटा घीच लेलकै। देख लियो नहीं बड़ नहीं छोट बुझे आ ककरो मार बैसे। ना ना बड़ छलौ ना, गोर लगै छियो तोरा, गोर लगै छियो तोरा। काका सुनथिन ना। अच्छा नी मोटकी, नहीं, मुँह तू लगै किया छै मार एकरा बैठली से। गे? कहल छै ना मोटकी नहीं कहा हमरा, तोरा बाप के करेजी खान छौ बुढ़बा। तऽ पता हाँ? की कहियौ तोरा? अगे छुला छल की कहै छली गे? तोर बाप छौ कि दादा छौ, पितिया छौ, कोन छौ गे? रे गाँवे घर के छियै, ससुरे होबै, लेकिन हक बनै है कहे के। आहा, बड़का एकर दुख सुनऽ चाहै छौ हो? एकरा घर में पूछा जाइ छौ कि अहाँ के घर में तरकारी या नून या तेल या? पूछा गेल हो कहियो? से तऽ कहियो ने पूछलियै। अपना ला ल ला जगह ला दानी, अपना तो मौगी बछुआ तोड़ के ला छौ तो झोर बना दै छौ आ दोसरे के खबर लेबै ले। हां जल्दी करके साँझ पड़ल जाइ छै, जल्दी कर। देखियो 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 केना मारि रहल है कन बेचारी, तोर ना- तोड़ि रहल है कन साग आ ओकरा तोर ना- मारै है केना, देखियो देखियो। तोरे तऽ छियै। तोरा कहै छौ ना बेरी बेरी नहीं बाजा हमरा बीच में। चुना लाजी। हाँ ढोरा बाबू। नहीं बाजू। ते अपना सबके तऽ अपने दुख पड़ल है। घर फोड़ बाबू। की करबै? आ बहू से हम मारि खेने छी, अहाँ पुतहु से खाइ छी, दोसरा के की कहबै? हमरा बीच में तो बजबे नहीं करिहा, हमरा बीच में तो बजबे नहीं करिहा। दिन जहिया बिगड़ल रहतो तो ये तो हमरा बीच में बजिहा। आइ रे जा तो। बाप। गे छोरी, जकरा खेत के तू धांगे छी हाँ, तऽ उ की? तोरा कुछ कहबो करतौ? ए, आँय? अतै तऽ की फरियाबा में हम दूर रहै छी, नहीं कहै छी की बोली। ए चुना लालजी, मुँह नहीं लगाओ ओकरा से, ई जल्दी तोड़ मर्दाना लगे। खानदान के है। हाँ? ए, एतबा नीक तरबही बेजा तोरा कहतै बाप नहि के यौ। छोर बना देबौ? हाँ? शरीरो देखे ने काम काज कयल कर। बुझियौ, छोड़ू एकरा सबके मुँह नहीं लागू। यौ ढोराय बाबू। हाँ। यौ ई ई तऽ कटहा खानदान के है कन, एकर बापो बहुत खरोच छलै, देखने छलै कि नहि? बेसी नहि एकदम बाज बुढ़बा। चलू ओकरा से हटे के दू छाती पर लगा बैस के बैसै छी लाठी तोड़ देबौ। आ साग तोड़ब अपना ठीके दू गोरा। कहलियै, एहन एहन से मुँह नहीं लागू। जल्दी तोड़, जल्दी। जल्दी तो। देख लेलियै ढोराय बाबू, हैं केना भौजाई के सतेने है कन उ छोरी आ मारे पीटे है कन। आ एहने एहने जे लड़की के बियाह शादी होय है ने, हाँ। तऽ ससुराल में आ गेले सही है, ए घर में झगड़ा खड़ा कऽ दै है। तब कहे सास ससुर बदमाश। हाँ, एहने एहने लोक होय है। यौ ढोराय बाबू। हम्म? हम तऽ कहै छी कि बेचारी के देखलियै झोटा पकड़ि पकड़ि कऽ घिसियबै छलै। ए सुनू ने ढोराय बाबू। हाँ कहू ना। हम कहलहुँ कि ओहि कनिया के हाँ अपना सब एकदम एते ने चढ़ा बढ़ा दियौ, एते ने ओकरा पावर दऽ दियौ चढ़ा बढ़ा के। हाँ। ओहि छौड़ी के भने मारते माइयो नहि है से देखते। अयो आ कहलियै दूगो बात कहलियै तऽ केना डपटि लेलक अपना सबके। देखलियै हमरो एक चटकन बैसा फेर देलक छौड़ी। कहबै तऽ नहि डपटतै। ए बजा के बजा के ओहि कनिया के एनाहिये बजाउ आ चुपचाप साग तोड़ते तोड़ते बतियाब। ओ ओ छौड़ी किया तऽ बहुते दूर में है कौन। यानी चढ़ा बढ़ा दियै। देखियौ न तब मजा हेतै। अरे कनिया। ढेपा से, ढेपा से। कनिया ये। ओतऽ नहि जाउ, ढेपा मारू। इधरे आओ, इधरे। एनी आओ, एनी। एनी आओ। चढ़ा बढ़ा के एकदम देखा दियौ। अहूँ जे है हिम्मत कऽ कऽ चप्पल लऽ कऽ किया नहि मारै छी? ननैद छियै ने, केना मारबै? बताइ छी, अहाँ मारि खाइत रहू आ ननद भौजाइ बुझैत रहू। हाँ, ठीके कहे कनिया। अड़ि जाउ सीधे, कहियो कि मरबौ तऽ मारि देबौ, बुझलियै कि नहि? देखै छियै नहि, अहाँके साउस है नहि ससुर है, के कोई देखनाहार जल्दी नहि है। बड़ आ दुख ओ दै छौरी छै। जे देखियौ हमरो सबके मारि बैठै है केना नहि ते, बुझलियै? ताहि दुआरे हमसब अहाँके पीठ पर छी, बुझली? अहाँ ओकरा फरिया अहाँ खाली धरू, हमसब तऽ पीठ पर छेबे छी ने, हमहूँ सब धऽ लेबै ने। ठीके कहै छियै अहाँ सब, जे जेहन रहै छै ने ओकरा संगे ओहने भऽ कऽ लागै छै ने, आइया तब ओकर देखी। हाँ, मोगिया कतऽ गेलै? ओकरा तऽ कहलियै साग तोड़ऽ लेल एतै। बुझली? जेना जेना कहली हन तेना ई तेना। देखू महारानी के आ बुढ़वा सब लग की सेटिंग भऽ रहल छै। ए, कथी छियै आ? तखन से तोरा नहि किछु कहै छियै सएह बुझै छी तू? बोल। हाँ हाँ, अहाँ बोल। डटल रहू। हाँ, डटल रहू। कहिते छियै। हाँ। बोल बोल। छी अहाँके पीठ पर। बोल ना आगे, बोल आगे। डरै के ना है। आगे बोल ना आगे, तू की कहै छलियै? जठू पीठ पर छी हम। तोरा की बुझ पड़ छल मारू तखन ना, से? मारू ना। आँ? मारू मारू ना। मारै छियै, रुकी ने। ई मोगिया के की भऽ गेलै? बुझाइ छी पगला गेलै। आइ मारने बगैर छोड़बै ने। नहि, बड़ दुख हमरा देलक, सब बदला आइए छोड़िया से लगे। रुक ना, रुक ना। हाँ। भागि गेलै। देखलियै? ठीके अहाँ कहलियै। हिम्मत केलियै तब ने भागल। हाँ, बाप रे, बड दुख ई हमरा अपना भरि देलक। अहिना अहिना डटि के जहाँ पर रहबै ना, हाँ, तऽ सब कुछ अहाँके हासिल भऽ सकै है। ठीक अहाँके। बिलाइ बनि कऽ रहबै तऽ कोइ आके दाबि देत। ठीक कहै छियै। डराय नहि कहने बाबू। छलहुँ तऽ बड़ सतबै हाँ छलै। चोला लाल बाबू। एकरा तऽ पावर दऽ देलियै कनिया के। हाँ। लेकिन अपना सबके जे मारे है कन, ओकर के पावर देतै? तऽ ओहि पीठ पर के रहतै यार? हायो, जाय कतऽ छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहि भूलबै, ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके।